नमस्कार, अपने लोकनिक स्वागत अछि मिथिला 24/7 में। आइ हमसब चुनाव परिणामक ऊपर जैसे विशेष चर्चा करऽ जा रहल छी और एखन जैसे चुनाव के शुरुआती रुझान जैसे परिणाम के आबि गेल अछि और एखन 100टा से ऊपर सीट के जे रुझान एलै हँ ताहिमे महागठबंधन आगू चलि रहल अछि और ई बहुत पैघ खबर छै एहि क्षेत्रक लेल, मिथिलाके लेल और बिहारके लेल जे महागठबंधन एक बेर जैसे आगू अछि, एखन एनडीए जे पाछू चलि रहल अछि। तऽ एनडीए के पाछू भेलासँ जे शुरुआती एग्जिट पोलमे जे छै कहल गेल रहै तहिना जे छै से एखुनका जे रुझान आबि रहल छै ताहिमे अहाँके एनडीए पाछू चलि रहल अछि आओर महागठबंधन जे छै बहुतो आगू चलि रहल छै, दुगुनाके फर्क चलि रहल छै दुनूमे। जेनाकि एखुनका जे रुझान छै ताहिमे से अहाँके महागठबंधनके 70 सीट पर मे जे छै से आगू देखायल जा रहल छै, एहिठमा एनडीए के मात्र 36टा सीट पर मे आगू देखायल जा रहल छै। तऽ देख लियौ कतेक फासला छै दुनूटाके बीचमे, जे छै से लगभग आधा दुगुनाके फासला छै। तऽ एहि बीचमे एखन जे छै अहाँके शुरुआती दौरमे 111टा सीट पर मे जे छै से अहाँके ई रुझान एलै हँ आओर एखन जे छै से अहाँके गिनती तऽ जारिये छै आओर ई सिर्फ मात्र रुझान छियै, ई फैसला नहि छियै। तऽ लगातार हमसब एहि खबर सङ्गे बनल रहब आओर जे छै परिणाम जे छै आगू अहाँके बताबैत रहब जे की कतऽ परिणाम छै। तऽ अजय जी, ई जे शुरुआती रुझान छै ताहि पर मे की कहऽ चाहबै अहाँ? शुरुआती रुझान तऽ हम अहाँ देखिए रहल छियै, एखन जे छै से 112 सीट पर काउंटिंग जारिये अछि। 112 सीटके रुझान आयल हमरा सबके सामनेमे, 243 मे सँ 112। 112 सीट पर मे एखन तक रुझान एलै हँ। अहाँके जे छै से आरजेडी अहाँके महागठबंधन 70 प्लस छथि। हँ। आ ओतै एनडीए जे छै से 38 प्लस छथि। हँ। एहिसँ तऽ आकाश पाताल के एखन अंतरा देखा रहल छै। अन्य के सेहो 4टा सीट पर प्लस देखेने छै। हँ हँ से देखिए रहल छै। तऽ ई जे छै से अहाँके बीजेपी आओर जे जदयू के लेल बहुत पैघ जे छै अथी छै, ई अहाँके सेटबैक छै। जे एखन जे छै शुरुआती रुझान मे पाछू चलि रहल छै, तऽ की कहबै एहि पर मे? ई अहाँके जतेक भी सीट 39 प्लस एखन एनडीए के देखा रहल यऽ ताहिमे से हमरा ख्याल से 30 प्लस बीजेपी के सीट छै। अच्छा। 30 प्लस में बीजेपी आगाँ छै, 9टा हमरा बेसिए बुझा रहल छै जेडीयू के सीट के। नहि नहि, से ओना नहि छै, से 18 20टा पर मे जे छै बीजेपी आगे छै आ जदयू जे छै से अहाँके 10 से 12टा पर मे आगू छै। जेडीयू के जेडीयू जेडीयू 13टा पर मे आगू छै। जेडीयू के बहुत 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 बाद जे छै से एखन एहि बेर जे छै अहाँके जदयू के जे छै से बहुत ज्यादा घाटा भऽ रहल छै। जेना देखा शुरुआती रुझान मे तऽ अहाँके देख लियौ तऽ आब जे छै आंकड़ा बदललै हँ, देखियौ आंकड़ा बदललै हँ। 70टा पर मे तऽ आरजेडी कायम छै, मगर जे 40टा पर एनडीए ओ पहुँच गेलै 114 गो रुझान मे। तऽ ई जे छै बहुत पैघ गप छै। आओर जे छै एहि बेर जे छै आरजेडी असगरे 48टा सीट पर आगू चलि रहल छै, ओहिठमा जे कांग्रेस छै ओ 18टा सीट पर आगू चलि रहल छै ओकर, आओर बाद बाकी जे छै कम्युनिस्ट के जे 3 गो पार्टी छै महागठबंधन मे ओ आगू चलि रहल छै। ई बहुत पैघ गप छै। अहाँके एहि बेरका जे छै चुनाव परिणाम जे छै से एहि बेर विपरीत अबै वला छै आओर एहि बेर जे छै अहाँके जेना शुरुआती रुझान कहि रहल छै जे महागठबंधन के सरकार आबि रहल अछि। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। आब देखियौ 41 भऽ गेल है एनडीए के आओर ओतै 17 पर जे छै से अटकल अछि से आगू पाछू तऽ अहिना चलैत रहतै। ई तऽ शुरुआती रुझान अछि, एहिमे जे छै से अहाँके हम किछु नहि कहि सकै छी, मगर एहिबेर जेना एखुनका जे रुझानमे कहि रहल छै से अहाँके तेजस्वी यादव बिहारके अगिला मुख्यमंत्री हेता, एहि पर मे की अहाँके टिप्पणी हेतै? बिल्कुल, हमरो सएह आब लागि रहल यऽ कि तेजस्वी यादव जे छै सरकार बनबैके दौड़मे सबसँ आगाँ आबि गेल छथि। हँ हँ सबसँ आगाँ आबि गेल छथि। ओतऽ 115 सीटके एखन तक रुझान आबि चुकल यऽ हमरा सबके सामने, जतऽ एनडीए 40 सीट पर आओर आरजेडी 71 प्लस पर छथि आओर ओतै अन्यके 4टा सीट भेटलनि हँ। तऽ हँ, ई जे छै अहाँके बहुत पैघ जे छै अहाँके आरजेडी असगरे जे 48टा सीट पर मे सबसँ पैघ पार्टी बनि कऽ आबि रहल छै। अहाँके कांग्रेस 19टा पर मे आओर लेफ्ट पार्टी जे छै अहाँके 4टा सीट पर मे आगू चलि रहल छै। ई बहुत पैघ गप छै। अहाँ सबके जे छै बहुत पैघ पैघ नेता सब पाछू चलि रहल छै। ओहिठमा मुजफ्फरपुर से जे छै नगर विकास मंत्री बीजेपी के नेता कद्दावर नेता ओ जे छै से अहाँके आगू चलि रहल छथि। औरंगाबाद से बीजेपी उम्मीदवार सेहो आगू चलि रहल छथि, मगर राजद के उम्मीदवार बेसीतर सीट पर मे जे आगू चलि रहल छथि। तऽ ई बहुत पैघ गप अछि अपने सब लोकनिक लेल। आओर ई जे छै एहि बेरका जे छै अहाँके चुनाव परिणाम जे छै एनडीए 13 पर मे एनडीए के जे छै अहाँके जदयू मात्र 13 पर मे अछि आओर बीजेपी 25टा पर मे आगू चलि रहल अछि। तऽ ई बहुत पैघ गप छै। अहाँके देख लियौ जे एहि बेर जे छै अहाँके वीआईपी मात्र वीआईपी के 0 एखन देखा रहल है। वीआईपी खाता में एको गो सीट नहि। ओहिठमा जीतन राम मांझी पार्टी के जे छै हम के मात्र 2टा सीट पर आगू देखायल जा रहल अछि। तऽ ई बहुत पैघ गप अछि। रुझान के हिसाब से महागठबंधन दुना सीट पर आगाँ चलि रहल। महागठबंधन वएह तऽ कहि रहल छी 40-71 एखन तक जैसे अहाँके जैसे आंकड़ा जे देखा रहल अछि ओहिमे से महागठबंधन बहुत आगू अछि। आ महागठबंधन आगुए टा नहि अछि, जे कहल जाइ छै जे एग्जिट पोल के हिसाब से यदि एहि बेरका सरकार बने तऽ महागठबंधन के अगिला सरकार हेतै। बिल्कुल बिल्कुल। आरजेडी 48, कांग्रेस 19, लेफ्ट के ओतै 4टा सीट पर आगाँ। आगाँ तऽ चलि ई रहल अछि। अहाँके बहुत पैघ जे छै अहाँके ई जे बीजेपी आओर जे जदयू छै ओकरा लेल जे छै बहुत पैघ सेटबैक छै, ओकरा लेल जे छै बहुत पैघ झटका छै। ई जे छै से अहाँके बहुत शुरुआती रुझान जे छै से शुरुआतिए रुझानसँ ई अहाँके कहल जाय लगै छै जे छै से अहाँके सरकार ककर आबि रहल छै। शुरुआतिए रुझानमे जे छै यदि ई हाल छै तऽ परिणाममे भऽ सकैए किछु उलट, मगर जे ओतै छै देखियौ एखन एकटा ब्रेकिंग न्यूज आयल हँ जे मुजफ्फरपुर से बीजेपी उम्मीदवार सेहो आगाँ चलि रहल आगू अछि। चलि रहल छथि, बरूराज पारू से सेहो बीजेपी उम्मीदवार आगू छथि। तऽ ई जे छै से अहाँके बीजेपी के परफॉर्मेंस जे छै जदयू के अपेक्षा मे बढ़िया बहुत छै। बहुत बहुत बढ़िया। बांका से सेहो बीजेपी के मंत्री रामनारायण मंडल सेहो आगू चलि रहल छथि। महागठबंधन के जे छै एहि बेर जे छै कटोरिया से सेहो बीजेपी उम्मीदवार आगू चलि रहल छथि। बिल्कुल बहुत बहुत ई जे छै अहाँके जे छै पैघ खबर, ढोरैया से आरजेडी उम्मीदवार भूदेव चौधरी जे छै अहाँके जे रालोसपा के प्रदेश अध्यक्ष लग छोड़ि कऽ चुनाव से पहिले गेल रहथिन, ओ आगू चलि रहल छथि। औरंगाबाद से बीजेपी उम्मीदवार आगू चलि रहल छथि। ई जे छै अहाँके लगभग लगभग जे छै सीट पर मे अहाँके दरभंगा शहर से बीजेपी उम्मीदवार संजय सरावगी फेर एक बेर आगू चलि रहल छथि। सुपौल से जेडीयू उम्मीदवार विजेंद्र यादव सेहो आगू चलि रहल छथि। विजेंद्र यादव बिहार सरकार के वरिष्ठ मंत्री और जेडीयू के पुराना नेता। गायघाट से जेडीयू उम्मीदवार सेहो आगू चलि रहल छथि। जेडीयू उम्मीदवार जैसे अहाँके राजद के जैसे पहिलुका महेश्वर यादव आयल रहथिन चुनाव से पहिले। छातापुर, त्रिवेणीगंज और पिपरा से सेहो राजद के उम्मीदवार आगू चलि रहल अछि। राजद के से बहुत पैघ जैसे फायदा भऽ रहल अछि एहि बेरका चुनाव परिणाम मे। अहाँ देखियौ तऽ वोट के गिनती जारी छै। ओहिठमा रोहतास से लोजपा के उम्मीदवार राजेंद्र सिंह आगू चलि रहल छथि। की कहबै, लोजपो के जे छै अहाँके खाता खुजैत देखा रहल अछि एहि बेर। बिल्कुल बिल्कुल, देखियौ खाता तऽ खुजबे करतनि, एखन तऽ शुरुआती रुझान छी। ओना 122 सीट के सेहो रुझान आबि चुकल यऽ 243 मे सँ। हँ हँ ठीक छै, काल्हि जेना हमरा अहाँ सबके बीचमे चर्चा भेल रहए, बैसल रही एहिठाम चर्चा केने रही, एनडीए के लए कऽ बहुत सारा चर्चा भेल रहै जे एनडीए के सरकार बनि सकैए, दावा कए रहल छै। एखुनका रुझानके हिसाबसँ हमरा तऽ नहि लागि रहल यऽ, तेजस्वी बहुत काफी हद तक आगाँ निकलि गेलखिन। राघोपुर से सेहो तेजस्वी यादव अपन अपने सीट छनि। हुनको खूब आगू चलि रहल छथि। एखन तऽ जे छै हुनका और विपक्षी के बीच में से कोनो टक्कर नहि देखा दए रहल छै, तऽ राघोपुर से खूब आगू छथि। की ओ ओहिठमा से जीत हासिल कए पेथिन? बिल्कुल बिल्कुल, ओ जगह हुनकर अपन छियनि, ओ अपन जगह छियनि। से तऽ हुनकर अपन खानदानी वोट अथी छनि। छनि ओहिठमा जे छै हुनकर हुनकर जे पिताजी छै वोट माताजी छनि। सब ओहिठमा हँ। से चुनाव जीतल छथिन। ओहिठाम से तऽ हुनकर श्योर छनि जे ओ आगाँ रहबे करता, रहबे हमेशा आगाँ करता। रहबे करता। और फेर से अथी बदलल अहाँके 124 सीट पर रुझान आबि गेल। अहाँ एनडीए 42 सीट पर आगू चलि रहल अछि। ओहिठमा जे महागठबंधन 77 सीट पर आगू चलि रहल अछि और अन्य के खाता मे 4 सीट आगू देखा रहल छै। महागठबंधन में आरजेडी असगरे 55 सीट पर आगू चलि रहल अछि। ओहिठमा कांग्रेस 18 सीट पर आगू चलि रहल अछि। बहुत पैघ खबर अछि जे वएह ठमा एनडीए में जेडीयू 16 सीट और कांग्रेस बीजेपी जे छै अहाँके 26 सीट पर आगू चलि रहल अछि। ई बहुत पैघ खबर अहाँ सबके लेल जे छै एहि बेरका जे छै चुनाव परिणाम बहुत दिलचस्प होमय जा रहल छै। और जे छै एहिठमा महागठबंधन में एनडीए में जे छै बहुत बड़का फैसला छै। की हेतै परिणाम से तऽ से साँझे में पता चलत, मगर एखुनका रुझान में छै महागठबंधन बहुत आगू। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, से देखियौ बेगूसराय से कांग्रेस उम्मीदवार अमिता आगे शायद सेहो छथि। अमिताभ, हँ अमिताभ अमिता आगे चलि रहल छथि एखन और 44 पर एनडीए अछि और आरजेडी प्लस छथि 78 पर 127 मे सँ। 243 के जगह 27 के काउंटिंग भऽ रहल अछि। 127 मे सँ रोहतास के एलजेपी के सेहो उम्मीदवार आगाँ चलि रहल छथि राजेंद्र सिंह। हाँ, ई जे छै एखनका जे छै शुरुआती जे छै रुझानमे जे छै से अहाँके 127 सीटके शुरुआती रुझानमे महागठबंधन 78 सीट पर आगू अछि। ओहिठमा एनडीए 46 सीट पर आगू अछि। ओ खबरके लेल हमरा सब संगे बनल रही और चैनलके सब्सक्राइब करी। हमसब लगातार